आ एते जाड़ लगे है ने की कहू पाला गिरे है एते जाड़ लगे बाप रे बाप एते ठंडा लगे है फेर हगा गेलै फेर छोड़ा एतै 10 गो बात कहतै। बाप रे, एक ठंडो लागे हगा गेलै फेर। बाप रे बाप, पूरा हगा गेलै। फेर छोड़ा एतै, 10 गो बात कहतै। एक तऽ हम घर बन के काज कऽ के परेशान रहै छी आ एक तरफ हमर बाप जे है हमर जान के बोझा बनल है। सार चलो जैते रहै ठंडी में सेहो नहि। भगवान उठाइयो लेते एकरा, भगवानो आँखि मुन्ने है। लोक देखै छै ठंडी में कते बुढ़वा बुढ़िया सब बगैर गेलै, मरि गेलै आ हमरा बाप लेल कोनो तरह से मौत नहि है, जान के बोझा बनल है। बाप रे बाप, हरा गेलै छै। बाप रे बाप, छोड़ा एते 10 गो बात कहत। बाप रे बाप, ठंडो लगे है। यो गेलै, फेर हरा गेलै। की भला हो? बौआ रे। तू फेर हरा गेलै बौआ, बाप रे बाप। कथी बजै छ हो? हगा गेलै ए? बौआ देखे, बौआ ठंडो लगे हो बौआ। तू हमर जान के बोझा जे है ने भरि दिन के बनल रहा, बुझला ने? फेर हगा तोरा। बौआ। तू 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 दुपहरिया में हगला से गुह मुद के गेले छलिए हम हटिया पर प्याज भी चिलावल है आय आ गेले हम हटिया पर से रही ताले फेर तू ह तू हेग देला आय। सबके लऽ जाए, हमरा नहीं, नहीं। कहाँ लऽ जाओ? तोरा भगवान, अरे भगवानो बता है, आंख मुन्ने है तोरा ला, बुझला ने? हैं? बाप रे, सार भाव मरियो जैते रहे, ऐसे नीक होते रहे। ठोस जाए ने। ई सब हाँ, ठोट तोरा दाब के मार देबो। ठोस जाए। हमर जे बस चले ने तो तोरा ठोट दाब के मार देबो, बुझला ने? भगवान हमरो लऽ जाए। कहाँ भगवान तोरा लऽ जा हैं? लऽ जा। कहाँ भगवान लऽ जा? भगवान भगवान करै छ, भगवान से क्या ने कहै छ हैं? बड़ बाप के। बाप रे बाप, लोक आर के देखे छियै कोई एक्सीडेंट भ के मरि जाय है, एकरा लेल ई सार बाप हमरा बाप लेल। ओ खोखी के दवाई ला देबै। हो तू खोखी। चुपचाप रहब। खोखी के दवाई ला दिया, ला दिया आ सर्दी के बुखार के तोरा खाली हम दवाइये ला दिया आय। बड़ खोखी हो। बाप रे। बौआ बहुत। बाप रे बाप। की कहै छौ, खोखते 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 हरा गेल। देखै छियै, बाप रे बा, एकरा से बेसी तऽ हमरा गंजन होइ है। हम असगर कते सेवा पानी करे। ओ भगवान। बाप रे, घिना लेलके हन। बाप रे बाप, ए, बाप हो। की कहै, जल्दी पोछ। की पछिया हो? तो भगवान से कहब कि हो भगवान, हमरा उठा ल, से ने तोरा बौआ कहे है। तू बच्चा छले रहै से गुमू तोरो के दै छलियो हँ बौआ। तोरा के लिए तो हमरा अथी रह, तू हमरा के आँय तो जल्दी पोछ। हो तोरा उठे पड़तै ठंडा पर से लगे, हो पोछि दह। हो तोरा एहि पर से उठे पड़तै बा, ओना नहि पोछे तऽ। जल्दी पोछि दह। तू तू तऽ दुपहरियो से बेसी हगा गेल ह तोरा बा, एहि पर से उठे पड़तै। हमरा बात के संभव नहि है कि पोछे के। ल पोछ। एनी आवा, एनी आवा। ई साफे घिना गेलै, धोती साफे घिना गेलै। एनी आवा तू, हमरा कनि कन्हा पकड़ न। की करियो हो, मत श्वास नहि लाग जाइ है हमरा। हम थमा के हाँ नाक मारे दा बाल वाली बिछौना में लग जेते। हे भगवान। भगवानो जे आँखि मुन्ने हमरा बाव ले। ठंडा लगे है, जल्दी कर। उठा ली ते ऐसे बढ़िया से नहीं। अब तू उठा तो ए बिछौना में लगते हो तोरा बुझा कुछ हो। हाँ तू आलूआ जाने दे तो हाथ में हाथ में लगा देलक, हाथ में लगा देलक, हाथ में लगा देलक। बाप रे बाप। बाप रे बाप रे बाप रे बाप। कथी बाप रे बाप करे छ? लागि गेल बौआ रे। कथी गार में चोट लागि गेल? बाप रे बाप, डाँड़ चोट बड़ी जोर से लागि गेल, खूब पटकि गेल हमरा। हाँ? पटकि गेल हमरा। तोरा पटक देलियै? हाँ, तोरा जे जते सेवा करै छै तते तोरा कथी बुझा हो? हैं? ए, भाई ककरो बेटा एते सेवा करते बाप के? हैं, एते बुढ़ारी में ने तू चले फिरे वाला छै ने कुछो? हैं, माथा खराब केने है, माथा खराब केने हमरा आरो। आब हगबास लगतो हल्ला करिह घर में, बुझला ने? हम हाथ से झाँपि लेब बौआ। हाथ से झाँपि लेब नहि, बर्दाश्त करियो, बुझला? लोग लोग देखे छै रेलगाड़ी में जाय है यहाँ से दिल्ली, तऽ झाड़ा के कहे पेशाब देखे छै 5-5 घंटा रोकि लै है कान। हैं, आ तोरा माने कथी की कहियो? 2 घंटा पर 1 घंटा पर तोरा हगबास लगे हैं? की कहियो? की कहियो? भगा जाए है। भगा जाए। खोखी करी। हम अंड संड नहीं बोला, बोला ने? बाप रे बाप। कहै छियै ई सार बाप हमर एक तऽ सार जान के बोझा बनल है। कते बुढ़ा बुढ़िया ठंडी में मरि गेलै एबरी। ई सार के लेल भगवान मौत नहीं दै है। ई हमर सार बाप खुच खुच हो गया, खुच खुच हो गया। सार के गाँड़ में बिरिक नहीं है, है ना? आ खेतै सरबेटा 4 थरिया के। हमरा बहू के 13 भुजिया जुआनी में जे खेने हैं, 13 प्रकार के भुजिया रे, तरुआ रे, फलना सब कहत बना के दैला। हैं, हमर मौगी से परेशान रहे एकरा से, है ना? उ तऽ हमर माय मरि गेलै ताहि दुआरे, नहीं तऽ एहन एहन बाप के हम तऽ छोड़ि दैतियै ओहिनते। लग में भीड़ में नहीं जैतियै, जेनते हमर बहू नहीं जाए है भीड़ में तेनते हमहूँ भीड़ में नहीं जैतियै। मुदा की करूँ, बाप है ने, जन्म देने है ने, इएह के लाज निभाबै छियै। 4 आना 8 आना जएह होइ मन मारि कऽ धोती खींच लै छी। बाय। बाप रे बाप, सर बेटा के तो मन होइ है हमार बाप के खाने में जहर धऽ के मारि देती एक दिन। मुदा की करूँ, कथी दिन कह कहाँ दर पोस्टमार्टम आर भऽ जाइ है, तो इएह दुआरे हम चाहै छी ई कर्म नहि करी कि कहीं जेल आर भऽ जायत। जिंदगी के बड़का बोझा बनल है, सर्वे ने मरे है आ ने जिए है, ने हमरे कोनो गंजन छोड़े है। एते भावकै है सरबेटा हमर बाव खाए है नीक निमूत, आ सार हो गया है जे तेत महके है, तेत महके है कि जेना लगे है सार के पेट में बायोगैस बने है। डोलो खा डोल में ओनाहिते धो लै छी। की करू, मजबूरी के नाम महात्मा गांधी। अरे वाह, गमछा बेकार होने छुट्टी गेलै ओन्हिए। मारि लाइटे से खजारि दै छै। अखनो तक जान लगे कि बद महकै हन सर्दी। सार के पेट में जेना लगे है कि साँप मरे है कि छुछुन्नर मरे है, ते कहीं गुम महकले हन। ओह, हमरा बाप एहन गुहगिज्जा बाप नहि होय केकरो। एक तऽ हमर बहू जे है बुढ़वा से परेशान भऽ भऽ के, ई सरबेट्टा से परेशान भऽ भऽ के एकर सेवा करनाइ से छोड़ि देलकै। ओ तऽ हमरा एहन बेटा जे मन मारि कऽ जएह होइ हइ जे सेवा पानी करै छै, नहि करबै तऽ लोक की कहतै। साफ भऽ गेल। कलोके फरसके धो दै छियै। बाप रे बाप, आब कनि बदबू से छुटकारा भेल। सर बेटा के नहि होतै तऽ गंगे लाभ कऽ देबै। देखै छियै, देखै छियै, एबरी ठंडी से लऽ के अगर अगला ठंडी तक में अगर नहि मरलै तब बाभन सब कहाँ दन माय बाप बेसी बूढ़ भऽ जाइ है तऽ गंगा लाभ कऽ दे। सर बेटा के लऽ जेबनि सिमरिया। गंगा लाभ कऽ देबनि तभिए हमरा बुझा है ई गंजन से छुटकारा भेटत। बाप रे, आह आह, हाँ ठीक। आह बाली बाली, कोन बेटा एते कऽ देतै अखनी के युग में? अखनी के युग में केकरो बेटा बाप के एते कऽ देतै? ओ तऽ हम बुड़बको छियै तऽ कऽ दै छियै। ओहो हो हो,